छला के छब छब छै पलछाने आ हम दादा लाइक के पलछान छियै। दादा दादी में झगड़ा भऽ गेलै, ओहो ने दादियो ने खाए ने दादे खाए। कते दिन ई छपलते भूखले छियै ने जाय। दादा ओ दादा, हाँ उठा ना, उठा ना। कहलिया अब जे भेलै बात ओहि बात के बिछैल जाना, कथी लए तू धेने छ? लऽ जाइ छै कि नहि थारी? नहि तऽ फेंक देबो हम थारी, नहि तऽ लऽ जाओ ओतऽसँ उठा के थारी। छूना ना, कथी लए एते तमछाइ छ? बुझलियै दादी छै तोला झगड़ा भेल। आँय हो, लोक जल जुआन रहै है तब झगड़ा झाँटी केलक। आँय आ तू बुल भऽ गेलह आ तकर बाद तू झगड़ा कऽ लै छहक, नीक लागै हऽ? आँय ओ खराब करतै तऽ हमहूँ खराब करबै ओकरा साथे। अरे जे भेलै छै भेलै, बात बिछल जा। कते दिन तू उपासे लभक? आँय हम कते दिन अन्न पानि तू त्यागि देबहक? हम सब दिने रहब उपासे। नहि तऽ लऽ जो थारी, लऽ जो थारी। दादा खा ले ना। नहि, हम नहि खायब, लऽ जो। हे दादा ने हे मरि जायब से भल सही, मगर खा नहि सकै घरमे। हे तोला हमले छपता खा ले ना हो। तेहन शपथ पोता नहि खो तू शपथ। जा तो तू नहीं कबाक तो हमरा के मन लागे है, निको ने लागे। एने तू लू चल जा, ओने दादी लू चले। आय ई कोनो तुक के बात भेल? तू यहाँ कहत अब हो आ नहि हो, हम तऽ नहि खेबो। खा ले ना दादा, खा ले ना एक एक। नहि तऽ फेंक देबो पोता, नचा के फेंक देबो। जा रे तू जीत के लेतो, नहि तऽ तोरे हम पिटबो जादे हमरा अथी गुस्सा चढ़े नहि तऽ। तू तोल के नहीं खबा तऽ नहीं खा। हँ जो लऽ जो, लऽ। हम ई छप छै खलाफ। आय एक तऽ बुलबा के दै ले एलिए, हम तऽ देखक हमरा के केना बात करे। आय बुझल तऽ की करिए आब छै नहि जाइ छै। आय बुलबा खाय नहि चाहै, खाय नहि चाहै। जाइ छी एक बेर दादीके दऽ आबै छी। बुलबा नहि खेलकै तऽ नहि खेलकै, दादियो ने 2 दिन छै खाए कर। लोक की होइत हेतै छै नहि जाय। दादी गे दादी। की कहै छै? उठ न, कथी लए कानै छै? केना नहि जे कानू? तोला छै बहू के झगड़ा की हो नहीं हो छे नहीं जाने, हमरा सबके तऽ कुछ समझो में नहीं आबैया। आँय केना नहि कानू? तू सब केना लहै छली जुआनी में छे नहीं जान, आइ जुआनियो में अनाहिते झगड़ा कऽ लै छली तू सब। चकटवा ओना करै छलहुँ झगड़ा, केना केना कऽ जे छै तोहर बाप रहो केनी गो तऽ तैयो नहि छै से हमरा एको गो दवाइ दए नहि कुछो दए। केना केना कऽ हमरा नैहरासँ हमर माय जा जिन्दा रहलै ताबे हमरा जे हमरा बच्चाके हमरा देखलकै। लेकिन आबहु जे छै तोहर दादा देखै छी केहन केहन सड़ल सड़ल गारि छै, कक छिट्टाके गारि दै छै। आब हम की बर्दाश्त कर देबै? बजर खसुआके टुनकीबाके मुँह नहि हम देखब, मरि जायब अन्न पानि बिना। पुल भेल जाइ छै तोरा छी केना के लगले हौ लेकिन झगड़ा हम नहि झाँटी। खा सकै छी। भेल देख गे, उठ न गे, गे खा ले ना। तोला पता हो मैं छै चोला के बगिया अनलिए। रे टुनकी बा, तू कहै छौ लऽ जाइ ला, एक तऽ तोहर माय तेहन छौ जे कखनो नहि बुझै छै कि जे हमर ससुर हमरा साउसके देखऽ नहि चाहै छै तऽ हमहूँ के नीक वचन करियै। से तोहर माय आबिते अयलौ आ भिन भऽ गेलौ, अलग चूल्ही जरेलको, आ तब जे ई बगिया चोरा कऽ लेलिहन तऽ अपना घरसँ ई तरकारी, आ ई जे देखतौ तोहर माय तऽ अठी से हमरा गारि देतै। देख लऽ कऽ बाबू हमरा ओहि लए नहि गम यऽ, हमरा तऽ गम यऽ कि तू दुनू बुलबा बुलिया नहि खाइ छै, हमरा नीक नहि लागैया। आँय लोक सब हमरा कहै छल कि तोला पता हौ, कहै छलै तोहर दादा दादी तऽ बूढ़ोमे झगड़ा कऽ ले, भीन खाइ लगो, 2 2 3 3 दिन बालि देहो अन्न पानि। अब बुझी तऽ हमरा हिम्मताइ नहि हेतै। आब जे हिम्मताइ छौ, आब हमरा कथी यऽ? दादी आब तऽ छोड़ गप, छोड़ ऊँचा गप छोड़, खनी खा ले। हम नहि खेबो पोता। नहि, नहि। तू हम कहै छौ कनी खा ले। बच्चा जो बाबू तू खो ग, आ जाके तू हमर पोता छै तोरा हम की कहियो, जो खो ग। लेकिन हम तऽ कुछ आइ जे छै एन्ने के चांद एन्ने चलि जेतै, एन्ने के सूरज एन्ने ढलतै, तैयो नहि हम खा सकै छियो। आइ ब्रह्मा विष्णु भऽ जेतै, लेकिन हम आब अंजल नहि करि सकै छियै। अन्न पानिके त्यागि देलियै आ त्यागि कऽ आब हम मरि जेबै। लेकिन आब समाज बाबू भी बुझतै। जे हाँ आइ जे फल्ला के घर वाली है केना के दुनिया से चलि गेल लेकिन हम नहि खा तू सकै तोली के को ना तोला आमले चापत हो काले कनी तू शपथ किया दै छै एके गो कते मांगल चांगल तू हमर पोता छै तू किया हमरा अपना लऽ कऽ शपथ देले तो खा ले ना कनी ले तू हमरा कहै छ तऽ तोहर हम बात के नहीं राखि लेलियो बुझी जो जो ई कोन बात भेलो तोला चप्पा देबो तऽ एक लाती खेबी खा ले ना जो बाबू आब ने हमरा दस छोड़ नहीं के बात नहीं को जो बा हमरा तो कुछ समझ में नहीं आबैया ई जब कोना मानते छियै नहीं जाए आय कोना अगला जब के मेल मिलाबे ते छियै नहीं जाए ओना नहीं हेती ओना नहीं हेती जाइ छियै गौआ सबके बजेने आबै छै 10 गो क्षमा जखन एतै ने आ ई बातके प्रस्ताव रखबै तऽ अपने हमरा दादा दादीके मिला देतै। जाइ छी। ओकरो पावर नहि छै से बुढ़िया से हमरा मिलायत। हम अपने भाइके चूल्हा जारि लेब अलग, तब अपन रहतै अपन अपन अलगे। बाप रे बाप, हमरा आबैया मिलबै लए एहन एहन के भाइके कतेक देखै छी, हमरा पावर देखबै लए आबैया कोइ। तीन एहन नाच छै समाज बाबू, बुझलियै कि नहि? हाँ, हाँ। अहाँके तऽ सबटा बात खोलि के कहिए देलहुँ। अब अहाँ सब चलियौ, हमरा दादा के आ दादी के कनि मिला दियौ। अरे बहुत लेकिन जे गजब वाला बात तू कहले। किया देखियौ, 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 देखियौ। बैठू, हम एते कुलछी लऽ के आबै छी। या झुनालाल बाबू, झुनालाल बाबू उठि गेल, उठि गेल। यौ सरकार, अहाँके लीला सुनि कऽ जे हम सब दाँते मङ्गरी काटि रहली हन। कथी लीला भेलै, कथी भेलै? अहाँके पंचायत केना हमरा समझाना है? अरे बात कम से कम बुझियौ सरकार, अहाँके अवस्था जे है आब जे है एते उमर भऽ गेल, अखनी जे श्याम बहू में जे रूसा फूली करै छी, हाँ। ई तऽ बड़ा हद तक बात अहाँ जेतै। आँय, ई कोन बात? तऽ अहाँ के समझाना जो दुनिया हमरा अपना में होइया तऽ के या फेन देखू, फेन की देखू? यौ हम सब समाज के लोग छी। हम नहि मानै छियै बुझली समाज कि नहि समाज बुझली? के। की भेलै यौ, की भेलै? चलू अंगने में, अंगने में कुलछी लगा देखै छियै, देलकै। दाँते चला जमाबै दादा। छै। कुछो बात नहीं सुनै है। चला। चल। क्षमा गेलै, क्षमा जे कहता से बात करे पड़ता तोला। हाँ। बुझलक ने? गे दादी। बुढ़िया के तऽ आओर मारि देबै। जा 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 जा। लीला देख रहा है। हाय, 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 हाय। यौ झुनालाल बाबू, बैठू समाज बाबू, अहाँ सब। लीला युग में भूल करै छी। की बात रे, केकर लाज शरम न होइ कुलछी पलाओ, अहाँ सब कुलछी पलाओ। बुझलियौ, हे, आउ इधर, आउ इधर। बाप रे बाप। सुने बेल बेल मारे ला जाइ छल दादी के। मारि देबै हम। हाँ। बता भऽ गेला, हाँ। देखै छी लीला अखन जे बुढ़ारी में की भऽ रहलै हन। आँय? से तऽ सब देख रहल आँय, छी। बैठू, बैठू। समाज बाबू आब इएह सब कहथिन जे जवानी में जते मीर मुरी मचरा हमर से दुख देलकै तो हम सहलिए, आब बेटी पुतहु घर में अइले, आब बूढ़े बूढ़े हमरा जी मारतै हरदम गारि देतै, उचित भेलै? आँय, एगो पोता छै, उ तऽ जे छै से सीख रहल छै ने, आ से टुनकी बा नहि बुझै छै। ई तऽ बहुत खराब बात अहाँ कहि रहल छी। मुंह में खोचारि देबो जादे बजले। हे, देखियौ ने, एक दिन लाज शरम होइ छै। चुप ना बाबू, ई बात ठीक नहीं है का। आँय, अइयो कम से कम उम्र पर ख्याल करू। तब अहाँ के आब नहीं शोभा दऽ रहल ई सब बात। अखनी के जे बेटी पुतहु है से रूसा फूली करतै तऽ चलतै, चलतै। लेकिन अहाँ तऽ बड़ बुजुर्ग छी, अहाँ के तऽ घर में जे गलती करे तकरा समझेबाक चाही। समाज बाबू ओतबे ने, हैं? ई की कहत बुढ़बा मुनसा जे गे तू हमरा आगू में बैठ कऽ पंखा डोल कऽ डोला डोला खिया, फुक फुक कऽ खिया, आ एना के बुझो जवानी में हम खिबै छलियै, आब बेटी पुतहु घर में लाब ओना कऽ हम खियाइए। बाप रे भाई, नहीं। उ खराब भेलै कि नीक नहि भेलै? अरे परिवार होइ छै अखनी कथी लए? अहाँके पंखा डोला कऽ बूढ़ रहै खियाइ किछु रहै, कहनाइ फर्ज होइ छै। ना ना सुनू ने बात सुनू। अरे अखनी जे अहाँके पंखा डोला कऽ खुएतै, हैं? तऽ बेटा पुतहु की कहत? की की कहत? कहत जे एखनो तक बुढ़वा बुढ़िया के जे है श्यामो के खिस्सा चलिए रहले हन। मेल रहै छै तब चलै नहि छौ ना। जखने बेटा पुतहु भऽ जाए तऽ अहाँ- बर बुजुर्ग अहाँ के चुप। घर से बाहर रहे के अहाँ चाही। चुप। हम समाज बाबू, अच्छा हम बताबै आ ओतबे नहि, समझा तरक्की दै छी, करै छलै। समझा दै छी। सुनू, हमर कहना में एके गो इएह बात छै जे जे कहत से हमर ढोराई बाबू कहत। बुझियौ, बुझियौ छै बात। अरे तऽ हम तऽ फैसला कइए रहलियै हन, लेकिन अहाँ किया बीच में टोकि देलियै? आँय? की अहाँ जे कते काल में फैसला करै छै जानै छै? हम जे खाय ला बैठे छी तऽ बुढ़वा मुनसा अरे- हमर थारी लऽ कऽ फेंक अरे दै छै अहाँ देह पर। चुप रहू, अहाँ चुप रहू। आँय? हमर कहना छै अहाँ जनै छी कि हम जे फैसला करबे करबै तऽ बीच में कहनाइ जरूरी है अहाँके हम एहि दुआरे जे कहलहुँ कहथिन धोराइए बाबू कहथिन। अरे बाप रे, हम एहि दुआरे कहलहुँ जे अहाँ कहीं बिसरि नहि जेबै। बुझियौ। हाँ, बुझियौ। हाँ। एते बड़का बड़का हम पंचायती कहै छियै जे हम बिसरबे नहि करै छियै, अखनी बिसरि जेबै? अच्छा यौ चुल्हाई बाबू, अहाँ की बाजब, अहाँ तऽ बाजबे नहि कलू। अरे हम तऽ कहै छियै जे बात अच्छा, करै के सुनू। या जल्दी छन बात अच्छा, कलू। सुनू, सुनू। यो बात बाजू बान्हि कऽ, पानि पीबू छानि ये, कऽ। ये, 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 जे ये, बात ये, बाजै के या ये खोलि के बात कहियौ अहाँ सुनू सब। सुनू, हम की बजै छी, सुनू हमर बात। अच्छा, कथी लए आबे गेलखिन हन से हमरा कहथिन? गम गमाय हमरा 2 साल से हम खैलहुँ हन नहि, 2 दिन से हमरा बैठल नहि जाइए, पेट में हमरा लगैया कि बगहा लगैया। चुप, बुझियौ। तू तऽ बजबे नहि कर। बदमाशी अपने न केलियन दुनू प्राणी, ऐं के कहलक भूखल रहे ले? धोलाई बाबू, चुटकी बा खातिर भूखल छी। धोलाई बाबू, हम तऽ एकेटा गप कहब कि हमरा दादा के आ दादी के मिला दियौ खाली बस। रे एतबे वएह बात। खातिर नहीं एलियौ हन। हाँ। ऐं कनि 2 दिन छै खेबो नहि केने, कनि दुनू के खिया दियौ। झोना बाबू। हाँ। देखो, आब अहाँके ई बात सब शोभा नहीं दै है। अखनी जे रूसा फूली करबै, गाँव गाँव के लोग सुनतै तऽ की कहत? से हमहूँ बुझै छियै खराब होइ छै सब। ताहि दुआरे दुनू प्राणी जे बथने पर रहू आ बाकी जे जिंदगी बचल है जे सुख से जे है बिताओ। बुझली कि बथन्ना नहि? पर क्या हम रहियै? अंगना में नहि रहियै? बेटी पुतोह के अंगना में की करबै, की करबै बेटी पुतोह के अंगना में? जहिया छलहुँ जर जुआन तहिया जे है अपने जे है असमझ केलहुँ, से नहि ने लेकिन बुझल। आब शोभा नहीं दै है। ढिठगर कनिया के बाबा लोकनिया एहने एहने के रहै छै। बुझली कि नहीं? अहाँ चुप रहू ने। चुप अहाँ छियौ चुप जो। रहू। बुढ़िया नहि चल। गाँव के कहै बढ़िया छियै, से बाजिया बुढ़िया। दुनू आदमी मेल मिलाप मोन तो आबै के कपारे के फाड़ि देबै। देखियौ, तैयार देखियौ। भऽ गेलै। ए, तऽ जाने। ओही में गलती है, ओही में गलती है का। इज्जत दियौ। बेचारी नॉर्मलो भऽ जाय, अहाँ तान धेने छियै का। एना केने से नहि होत। समय अपना ककरो आ फुटानी कोना हाँ, के ओना कए लेबै। हम तऽ सब बात के और एके के गो बात क्या कहब। लेके आया है आ क्या लेके आ जाएगा? उठू तऽ ए, उठू। जे चार भऽ दिन गेलै की से भऽ जिंदगी गेलै। है, फेर एने आउ, एने आउ। जे भऽ गेलै से भऽ गेलै। अहाँ दुनू गला मिल जा। हाइटो तऽ छोट छै, गला केना मिलतै? तू तोली के चुल्हा बाबू, अहाँ तऽ आओर मजाक कऽ लेत रहै छी। नहि, मजाक नहि कहलियै। दादा। हाँ। की करबा, दूगो छमाजो जे आयल है हाँ। ओकरो बात मोजन कऽ ले। हाँ। बुझला? हाँ। आखिर समाज में रहे के ना है? ऐं आ नहि बात मानबाक तऽ छमाज तोला बालि देतऽ, भोज में पत्ता काटि देतऽ। तहन तऽ हमरा मानो पड़तै तो। हाँ हाँ। दादी छै, मिल ले, गला मिल ले। हाँ, मिल ले। जा, हम मुंह घुमा लै छियै। हमे नहि बात करब। जे किछु भेल से गलती भऽ गेल हमरा से। हमरा से जे भेल से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। माफ हमरा कऽ दिअ। अखन कहै छै हमरा माफ कऽ दिअ, तऽ एते बात रहए तऽ कहै छै जे सैबो के झगड़ा पंच भेल लबरा, तऽ कथी लए पंच के लेलियै उठा कऽ? आँय दादा, अल्ला जा, तू आ दादी खा ले बैठ के ओतऽ। हाँ हाँ हाँ। खा ले जा। दुनू तो आदमी- बुझबा तऽ मेल मिलाप भऽ गेल, जा। खा, अहाँके ओ खुआ देत आ अहाँ ओकरा हुनका खुआ दियौ। हाँ। दादी, तब ने तू बुझबै जे खा हाँ, लिया। फिर प्रेम जे एतऽ छै- बैठ के दे, एतऽ बैठ के आ खो। नहि खेत बजा बाहर लेबै। में खो, हम देखबै। बाहर में पंच के सामने में खेबै? नहीं, हम देखबै। नहीं, सही बात कही, सही बात कहि रहल। पंच बाबू सब जाए। जाओ, घरे में जाओ, घरे में जाओ, घरे में जाओ। चुआलाल, चलै छियौ। हाँ। अच्छा। हम तऽ दादा एतने दादी के जे मिलान करवा देलियौ, बुझला कि नहि? हाँ। बहुत बहुत। ई जे केहन केहन पंचायती के हम सब जे डील कऽ दै छियै। हाँ। ई तऽ छोट मोट छै चुनालाल, हम ठीक छै, जा। जल्द लगै छी, जा। चल, जा जा जा। चल। जा। बुझियौ। है, अहाँ सब की तुकुल तुकुल ताकै छी? देखलियै ने, हमर दादो लूछल, हमर दादियो लूछल। आब बुझियौ कोना कोना कऽ कऽ हम ओकरा एक ठान करबेलहुँ। आँय बुझियौ तऽ खानो नहि खाइ छलै यौ। हम खाना लऽ कऽ जाइ छलहुँ तऽ खाना नहि खाइ छलै, ताहिके लिए हम पंचैतिए बैठा देलियै छलाके। आ पंच सब कहलखुन जे बात, ओ बात माने पड़लै हमरा दादाके। ताहि दुआरे कहै छी, ई बात हम नीक केलियै कि नहि? दादा दादीके मिला देलियै छै, नीक काम भेलै ने यौ? कमेंटमे जरूर बतायब।